मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। सरकार एकलौटी रूप से पूर्व बजट लावा के तैयारी केने कहे विपक्षी दल सब स्वरा आंदोलन के तैयारी। नियमित अनुगमन के क्रम में दूध चोरी करल 14 गोटे आइ परल पकड़ाओ। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपाल पुष 2 गते से 11 गते धरि करत रथ यात्रा संचालन। रथहट जिला में होटल तथा लॉज व्यवसाय प्रति व्यवसायी सब आकर्षित। एन अनुसार पारिश्रमिक नहीं पाबि रहल पत्रकार सबके तत्काल उचित देवा प्रेस रजिस्ट्रार करबाक आग्रह। आ 30 सेकेंड में 100 बेर आंगुर फोड़ि कऽ विश्व रिकॉर्ड कायम करऽ के अभियान में जुटल सुभाष पंत। सरकार एकलौटी रूप से पूर्ण बजट लावा के प्रयास केने कहैत विपक्षी दल सब द्वारा गठित कार्यदल आंदोलन के कार्यक्रम सबके अंतिम रूप देने अछि। नेपाली कांग्रेसक पार्टी कार्यालय सानेपा में आई बैसल कार्यदलक बैसार से वर्तमान सरकारक विरुद्ध में कयल जायवला आंदोलन के स्वरूप के अंतिम रूप देने बताओल गेल अछि। आंदोलन कार्यक्रम के मस्यौदा काल्हि बैसवला विपक्षी दल सबक संयुक्त बैसार में पेश कयल जायत त काल्हि सार्वजनिक कयल जायत कार्यालय के एक सदस्य जानकारी देने छलखिन। बजट लावा से पहिने राष्ट्रीय सरकार गठन पर के निष्कर्ष निकालैत कार्यदल सहमति बिना आवला बजट के कोनो अर्थ नहि हैत आशा सहित मस्यौदा तैयार केने अछि। काल्हि बैसल नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले के बैसार से आंदोलन के स्वरूप मिति लगायतक विषय के निष्कर्ष लगाबऽ लेल कार्यदल गठन कयल गेल अछि। कार्यदल में कांग्रेस सह कृष्ण प्रसाद सिटौला, डाक्टर मिनेन्द्र रिजाल, एमाले के भीम रावल, रघुजी पंत, नेकपा एमाले के सीपी मैनाली आ राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के दीपक बोहरा रहल छलखिन। एहि बीच नेपाली कांग्रेस या कार्तिक 24 गते राजधानी में शक्ति प्रदर्शन कऽ कऽ जन आंदोलन के घोषणा करवला अछि। स्वर्गीय नेता गणेशमान सिंह के 97वां जन्म जयंती के दिवस के अवसर पर कांग्रेस कार्तिक 24 गते करऽ लागल प्रदर्शन के तैयारी के संबंध में जानकारी देबा आइ राजधानी में पत्रकार सम्मेलन केने छल। पत्रकार सम्मेलन में कांग्रेस काठमांडू जिला सभापति भीमसेन दास प्रधान 24 गते के प्रदर्शन प्रारंभ मात्र बतबैत ओहि के निरंतरता नेकपा हिमालय सहितक अन्य विपक्षी दल सब संग मिलकर प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के पदमुक्त नहि होबऽ धरि आंदोलन जारी राखऽ के चेतावनी देने छलखिन। नियमित अनुगमन के क्रम में आइ विद्युत चोरी करल 14 गोटे पकड़ाव पड़ल अछि। किछु दिन एम्हर से जारी विद्युत चोरी नियंत्रण अभियान अंतर्गत आइ धनुषाक बसहिया, कुआरामपुर, बिस्पिटी, बिन्हिया, हनुमान नगर से विभिन्न विद्युतीय सामग्री सहित 14 गोटे पकड़ाव पड़ल अछि। आइ अचानक पहुंचल नेपाल विद्युत प्राधिकरण के टोली ओहि गाम में विद्युत चोरी कर रहल समय 8टा मोटर, 1टा समिल, 1टा कपड़ा एमसी बरामद कयल गेल विद्युत प्राधिकरण जनकपुर शाखा के प्रमुख राजीव सिंह जानकारी देने छलखिन। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपाल यह पुष 2 गते से 11 गते धरि रथ यात्रा संचालन करऽ जा रहल अछि। सर्वधर्म सद्भावपूर्ण धार्मिक स्वतंत्रता सहितक सनातन धर्म सापेक्ष हिन्दू राष्ट्र कायम करऽ के उद्देश्य के संग शुरू भऽ रहल यात्रा जनकपुर, लुम्बनी, विंध्यवासिनी होइत पशुपतिनाथ धरि यात्रा करत। नेपाल में धार्मिक सद्भाव आ एकता के अभिवृद्धि करऽ के संग शुरू होबऽ जा रहल यात्रा 9 दिन धरि जारी रहत। 18 जिला पड़ऽवला मार्ग में 160 स्थान में छोटका बड़का सभा सब संचालन कयल जायत। यात्रा काठमांडू पहुंचलाक बाद विशाल कलश शोभा यात्रा के आयोजन कर देश भरि संकलन कयल गेल धार्मिक कुंड एवं नदी के जल कलश में राखि कऽ पशुपतिनाथ में चढ़ाओल जायत आ बनकाली में विशाल आम सभा क रथ यात्रा के विसर्जन कयल जायत। काठमाडौँ जिला चलन खेल गाविस 9 के सुभाष पंत हाथक आंगुर सब 30 सेकेंड में 100 बेर फोड़ि कऽ विश्व रिकॉर्ड कायम करे के अभियान में जुटल अछि। 13 वर्ष सबसे कम उमेर में समय में हाथक आंगुर सब फोड़ि कऽ सबके आश्चर्यचकित बनबैत आयल 25 वर्षीय पंत हाथक आंगुर फोड़ऽ के कला सँ गिनीज बुक में नाम लिखाबऽ के अभियान में जुटल अछि। रिपोर्टर्स क्लब में पत्रकार सम्मेलन करैत पंत कोनो सहारा बिना 30 सेकेंड में 100 बेर धरि आंगुर फोड़ि कऽ देखौने छलखिन। पंत पत्रकार सब समक्ष 30 सेकेंड में 100 बेर आंगुर फोड़ि कऽ रिकॉर्ड के वीडियो आ फोटो सहित गिनीज बुक के लेल आवेदन दर्ता देने बतौने छलखिन। रथटक दोसर व्यापारिक बाजार चंदीगाहपुर में दिन प्रतिदिन होटल तथा लॉज खोल के क्रम बढ़ल अछि। चंदीगाहपुर में पछिलका बेर सुविधा सम्पन्न लॉज सब खुलल लगले बाहर से आवे वाला सबके नीक सुविधा देल जा रहल व्यवसायी सब बतौने अछि। एक बेर लगानी केला बाद लगानी नहि डूबलाक कारणे लॉज में लगानी करय वाला सबक संख्या बढ़ल होटल उदय प्लाजाक संचालक उदय नारायण सापकोटा बतौने छलखिन। चंदीगाहपुर में पुल निर्माण भ रहल बड़का घर सब में समेत होटल तथा लॉज संचालन करय के तैयारी होबय लगला बाद चंदीगाहपुर क्षेत्रक मुख्य आमदनी के स्रोत होटल तथा लॉज व्यवसाय बनल उद्योग वाणिज्य संघ चंदीगाहपुर के कोषाध्यक्ष राजू तिवारी के कहब छलनि त होटल तथा लॉज खुलऽ लगले विभिन्न किसिमक विकृति सब सम्मत बढ़ल जा रहल स्थानीयवासी सब आरोप लगौने छलखिन। श्रमजीवी पत्रकार एन अनुसार पत्रकार पारिश्रमिक नहि पाबि रहल अछि तत्काल उजली देबऽ प्रेस रजिस्ट्रार लक्ष्मी विलास कोइराला आग्रह कयने छलखिन। मफसलक संचार माध्यम से बेसी केन्द्रक संचार माध्यम में कार्यरत सब एन अनुसार के पारिश्रमिक नहि पौने उपराग व्यक्त कयने अछि। मफसलक संचार माध्यम में कहुना के पत्रकार सब पारिश्रमिक पौला बादो राजधानी से संचालित संचार माध्यम सब में काज कयने से पारिश्रमिक नहि पौने हुनक सभक कहब रहल अछि। न्यूनतम पारिश्रमिक निर्धारण समिति के आयोजना तथा नेपाल पत्रकार महासंघ उदयपुरक संयोजन में श्रमजीवी पत्रकार एन के कार्यान्वयन विषय के अंतर्क्रिया कार्यक्रम में सहभागी पत्रकार सब एहन उपराग व्यक्त कयने छलखिन। प्रेस रजिस्ट्रार कोइराला ओहन संचार गृह विरूद्ध तत्काल उजरी कर आग्रह करैत ओहन उजरी आयल त नेपाल सरकार सूचना मंत्रालय से वितरण भ रहल लोक कल्याणकारी सूचना के रकम रोकि क भेला बादो पारिश्रमिक दिया क छोड़ के प्रतिबद्धता व्यक्त कयने छलखिन। कार्यक्रम में न्यूनतम पारिश्रमिक निर्धारण समिति के अध्यक्ष गोविन्द आचार्य, प्रेस काउंसिल के जगदीश पौडेल लगायतक वक्ता लोकनि पत्रकार भ क उपराग मात्र करऽ से नीक कानूनी बाट में जाय के सुझाव देने छलखिन। प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई कार्तिक महीना भीतर राजनीतिक दल सबके सहमति में बजेट आउट बतौने छलखिन। राजनीतिक सहमति नहि भेल त अध्यादेश से देश के आर्थिक संकट से बचाव पड़त बतौने छलखिन। विभिन्न चार विद्यालय के कार्यक्रम में सहभागी होबा आई गृह जिला गोरखा पहुंचल भट्टराई महेन्द्र उच्च माध्यमिक विद्यालय कुन्दरटार गोरखा के 51 वार्षिक महोत्सव के उद्घाटन करैत एहन बात बतौने छलखिन। राजनीतिक दल सब बीच आगामी वैशाख में चुनाव करऽ के अनौपचारिक सहमति बनि चुकल कहैत भट्टराई विपक्षी दल सब बजेट के अनावश्यक बखेड़ा कर रहल आरोप लगौने छलखिन। बजेट विहीन अवस्था में देश के राखल नहि जा सकैत अछि कहैत या महीना के अंतिम में बजेट लाइव के छोड़ब बतौने छलखिन। आई भोर हेलीकॉप्टर से गोरखा के लक्ष्मी उच्च माध्यमिक विद्यालय गाइखो में उच्च माध्यमिक भवन के उद्घाटन कर प्रधानमंत्री महेन्द्र उच्च माध्यमिक कुन्दरघाट के कार्यक्रम में सहभागी भेल छलखिन। तहिना वो महेन्द्र उच्च माध्यमिक हरमी नवलपुर के कार्यक्रम में सेहो सहभागी भेल छलखिन। त एहि बीच महेन्द्रनगर उच्च माध्यमिक कुन्दरधार के कार्यक्रम में सहभागी भ रहल समय प्रधानमंत्री भट्टराई के नेकपा एमाले के कार्यकर्ता सब कारी झण्डा देखौने छल। युवती हत्या के अभियोग में 15 वर्ष धरि जापान में जेल जीवन बितौने इलाम के गोविंद प्रसाद मैनाली पूर्ण रूप में निर्दोष रहल जापानक उच्च अदालत फैसला सुनौलक अछि। बलात्कार हत्या अभियोग लगलाक बाद जापान में मैनाली के सन् 1997 में पकड़ाउ क मुद्दा चलाओल गेल छल। ओहि ठामक अदालत मैनाली के आजीवन कारावासक सजाय सुनौने छल। ओ उच्च अदालत में पूर्णावलोकन के लेल देने निवेदन के आधार में मुद्दा ऊपर सुनवाई भेल अछि। अबेर से सही मुद्दा अपने न्याय पौलाक बाद मैनाली के खुशी के सीमा नहि रहल छल। मैनाली आइए पत्रकार सम्मेलन क मुद्दा आ फैसला के विषय में जानकारी कयने छलखिन। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव बजेट आ राजनीतिक मुद्दा में तत्काल सहमति कर देश में जारी गतिरोध अंत्य कर पुनः आग्रह कयने छलखिन। आई कांग्रेस सभापति सुशील कोइराला संगक भेट में राष्ट्रपति यादव संविधान सभा के विघटन भेल लम्बा समय बीत गेला बादो देश में जारी गतिरोध अंत्य नहि भेल कहैत तत्काल सहमति कर पुनः आग्रह कयने छलखिन। भेट में राष्ट्रपति यादव समय में बजेट नहि आओत त देश आर्थिक संकट में फंसत कहैत सहमति में जोर देने छलखिन। भेटवार्ता में बजेट में सरकार दलीय सहमति नहि जुटलाक कारणे सहमति बिना आबयवला बजेट स्वीकृत नहि कर सकब सभापति कोइराला मौखिक आग्रह कयने छलखिन। भेटवार्ताक बाद कोइराला एखन धरि बजेट में सहमति नहि भेलाक कारणे राष्ट्रपति यादव बहुत चिंतित रहल आ सकधरि जल्दीए बजेट में सहमति जुटाबऽ पुनः आग्रह कयने जानकारी देने छलखिन। कार्यवाहक प्रमुख निर्वाचन आयुक्त नीलकंठ उप्रेती आई से अवकाश पेलाक बाद प्रमुख निर्वाचन आयुक्त के जिम्मेवारी वरिष्ठता के आधार में आयोगक आयुक्त दोलख बहादुर गुरूङ के देल गेल अछि। सेवा अवधि पूरा केने प्रमुख निर्वाचन आयुक्त उप्रेती आई से स्वतः अवकाश पौने छलखिन। निर्वाचन आयोगक प्रवक्ता शारदा प्रसाद त्रिताल प्रमुख निर्वाचन आयोग उप्रेती काल्हि से कार्यालय नहि आबय के सूचना पठौने बतबैत वरिष्ठता के आधार में आयुक्त गुरूङ काल्हि से कार्यवाहक प्रमुख निर्वाचन आयुक्त के जिम्मेवारी सम्हारऽ के जानकारी देने छलखिन। आयुक्त गुरूङ कार्यवाहक के जिम्मेवारी पुष दिन मात्र निर्वाह करता। संविधान एक प्रमुख निर्वाचन आयुक्त आ 4 आयुक्त रह के व्यवस्था केने रहितो नयाँ नियुक्ति नहि भऽ सकल अछि। आब आयोग में एक गोटे के कार्यवाहक निर्वाचन आयुक्त आयुक्त अयोधी प्रसाद यादव मात्र रहल छैक। हुनक दुनू गोटे के कार्यकाल पुष धरि मात्र रहत। आब एकटा अन्तर्राष्ट्रिय प्रसंग। शक्तिशाली राष्ट्र अमेरिका में राष्ट्रपति बराक ओबामा फेरसँ निर्वाचित भेला अछि। 45म राष्ट्रपति चयन के लेल अमेरिका में काल्हि चुनाव भेल छल। कुल 538 इलेक्ट्रल मत मध्ये जीतक लेल करीब 270 मत आवश्यक रहल मध्ये ओबामा के पक्ष में नतीजा अनुसार 281 मत पड़लाक बाद वो विजयी भेल छलखिन। डेमोक्रेटिक पार्टी के दिस सँ ओबामा दोसर कार्यकालक लेल राष्ट्रपति के उम्मीदवार बनल छलखिन। एम्हर हुनक प्रतिद्वंदी रिपब्लिकन पार्टी के उम्मीदवार मिट रोमनी एखन धरि में जमा 203 मत पौने छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 27 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। सरकार एकलौटी रूप से पूर्व बजट लावा के तैयारी केने कहैत विपक्षी दल सब द्वारा आंदोलन के तैयारी। नियमित अनुगमन के क्रम में विद्युत चोरी कर रहल 14 गोटे आय पड़ल पकड़ाव। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपाल पुष 2 गते से 11 गते धरि रथ यात्रा संचालन करल जा रहल। रथहट में होटल तथा लॉज व्यवसाय प्रति व्यवसायी सब आकर्षित। एहन अनुसार पारिश्रमिक नहि पाबल पत्रकार के तत्काल उजिरे देबा प्रेस रजिस्ट्रार कोइरालाक आग्रह। आ 30 सेकेंड में 1 बेर आंगुर फोड़ि कऽ विश्व रिकॉर्ड कायम करऽ में सफल में अभियान में जुटल सुभाष पंत। एहि संग एखनुका जानकी समाचार एतय सम्पन्न होइत अछि। पुनः नव के समाचारक संग उपस्थित रहबेटा कराउ। ताधरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।